समस्तीपुर जिला के सिंघिया थाना क्षेत्र के बसदेवा गांव में एकटा 62 वर्षीय व्यक्ति के मृत्यु जमीनी विवाद में भ गेल। समस्तीपुर के सिंघिया थाना क्षेत्र के बसदेवा गांव में जमीनी विवाद में हीरा सदा के मौत भ गेल। बताओल जा रहल है जे कलेश्वर सदा के 62 वर्षीय पुत्र हीरा सदा घर से बीतल राति 10 बजे दवाई लाबऽ जा रहल छलाह, तखने घात लगा के बैसल दर्जनों के संख्या में आयल अपराधी सब हीरा सदा पर टूटि पड़ला और हुनका साथ काफी मारपीट कयल गेल। काफी गंभीर स्थिति में हुनका डॉक्टर के पास लऽ जायल गेल, जहां से हुनक नाजुक स्थिति के देखैत हुनका डीएमसीएच दरभंगा रेफर कऽ देल गेल, जहां हुनक सुबह 6 बजे मौत भऽ गेल। वर्चस्व के लड़ाई में ई जान चलि गेल। झगड़ा था जमीन के लिए, झगड़ा था 5 साल से झगड़ा हो रहा है जमीन के, उसी गुंड पानी से मारा, अब जैसे उस मारा से। कौन मारा है, क्या नाम है उसका? राजपूत। क्या नाम है उसका? नेवल सिंह। और कौन है? राम सिंह, नेवल सिंह के बेटा पंडित जी, अवधेश, मिथिलेश, राहुल, बहुते छले। ये कब के कितने बजे की घटना है? 10 बजे काल्हि राति में 10 बजे।